बही चो देखो वो मालूम न पटी है हमरा से बेसी तो हमरा बाप के पड़ जाए भाई जे देखे में कितने हैंडसम लागी है। अरे हैंडसम के बात नहीं है, तोरा बाप के पास तनका ज्यादा है। ऊ तो हमरो लगिया, हमरा से बेसी हमरा बाप में छिनर पड़े है। अरे सार, हम छिनरपन दिया ना कहत रहलू, हम कहत रहलू कि तोरा से ज्यादा तोरा बाप के पास लक है, बुझला? ए तयो कोई बात नहीं, ट्राई मारे छी, आइ न बिहान कोनो छोरी एगो पटबे करते, ओही ला चौरी में बौआई छी। चल मजा लेकिन नहीं आ रहा है सब में। देर सार कथी बकरी जाए। हे ज्यादा हूँ करबे ना त नाक आ मुंह दुनू में जूजी धास देबौ। ए सार बुझै छी यार केना से गिरा देते। रे चला रे दौ क्या ना चल ना केकरो भूत लागि गेल है। हाँ गुरुजी धारू धारू जल्दी चलू जल्दी चलू। अले है खड़खड़ा ले और गुरु हम छी कि तू अब ते सीधे साइकिल पर बैठ गेले आई मला झंतरी हमरा कथी बाप के पुतरी पहना देले है। साइकिल हम चलाओ त तोरा कला रखले छियौ। ना ना गुरुजी गलती भए गेलै, गलती भए गेलै की अहाँ बैठू बैठू अहाँ। हाँ गुरुजी चलू चलू चलू। ससुरा कहाँ के चलू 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 बाप के लौड़ा चलू, साइकिल पर बैठे न देलक तले भाग गेलक। गुरुजी चलू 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 चलू। फिर हमरा जहिया से अयले तहिया से तू नुकसाने नुकसान करी छे। साइकिल बनावे ला देली तो रिंग रहे बेच देले। फिर गुरुजी गुरुजी तोरा सन चेला में हम न रखबे। चलू ना गुरुजी चलू चलू। कहाँ हम चलू? चलू गुरुजी पिताई के न हो जी, चलू चलू पहले बैठू अहाँ। छोड़ हट हम कहाँ जाऊ तोरा पहले जाऊ। बैठू ना, बैठू ना, पहले गिराइए बैठू। दै छै हमरा बैठू, सब बैठू, आराम से चल, बैठू। हम के गाड़ी कहीं गिरा जाए तो हम तोरा हम चलबे में से हटा देबू। गुरुजी बड़ा पिताई छै। गुरुजी अहाँ बड़ा पिताई छै। पहले तो हमरा लगे हबा कि अहीं के झाड़ फूक के जरूरी हबा। चल चुपचाप चल चलबे त यही से तोरा बाप मतारी घर से निकाल देले बा, जो पेट भरे छौ ना सेहो तोरा हम हुक्का चिलम बंद कर देबू। ना ना गुरुजी बाप मतारी छोड़ गेल त की भए गेलै, आब से अहीं बाप मतारी छी ना। त से बात तू बुझते त एहने काम करते तू। मादर चोद भूत। गुरुजी हट भाई डराई के ना है। चलली जा जा। चुप चुप बिल्कुल चुप। सुनू ना। ए सुन, जब हम केकरो पकड़ लै छी ना चाहे कोई भी भूत रहे ओकरा हम छोड़ाए के सुनी छियै, न त हम केकरो न सुनी छियै। चल चुप। ए गुरुजी जल्दी आओ ना। ए तू हट ना अभी भूत जा रहल छौ, नहीं देखाइ छौ। ए गुरुजी, ए गुरुजी कथी यहाँ हर जगह तपस्या करे लग जाइ छी बैठ के, बुझलियै अहाँ के पास शक्ति ज्यादा है, शक्ति सिद्ध करे चाहै छी, अहाँ एहिमे कथी करी? चलू भूत झाड़ी छी जल्दी। तू भाग, कोन राशि के जन्मल छै तू? तेही जो चोर बाप मतारी बेल गेल को, फिर तू हमरा बार बार गिराबै छै, हम तोरा जोड़े न रहबै, जो हम अकेले भूत झाड़ लेबै। गुरुजी चलू ना, चलू ना, की भए गेल? खराब राशि के तोरा राशि खराब हो। ए गुरुजी हमहूँ सीख लेबै, चलू ना हम। ना, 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 तोरा हम भूत के हम सिखबै। बांध देले छी, ना। अहाँ चलू ना, चलू अहाँ। भूत के बांध देले छी कहिया? या आबि ने हैया, चलू ना चलू। हाँ गुरुजी देखू देखू एकरा भूत रे, देखू केना छटपटाइ छै भूत, देखू। नहीं नहीं एकरा भूत धैले है, ई तऽ हमरा फोने कैले रहलियै तब हर जगह ई उल्टा के पुल्टा उल्टा के पुल्टा कैले हबै। बट एकरा एकरा भूत धैले है। ए भूत एकरा धैले है। ल बान्ह ओकरा। ई जे अहाँ के आते अब स्टाफ ई बड़का मादर चोद हबा। उनका तो पार के। ओ सॉरी भैया, सॉरी, सॉरी। ए भैया, सॉरी, सॉरी। जल्दी भाग रहे भैया। भूत भाग जाते। हाँ गुरुजी पकड़ ले, जाओ ना। ए एकरा उठा के पहले बैठा था, खड़ा करते एकरा। आओ आओ छेदी चाचा, केना हो गेलै? देखू देखू रे छेदी काका। अरे तो यही गाछी में तू सब घूमल रहले है? हाँ। तो यही गाछी तोरा यही सब कई चौड़ी में काला घूमे आबै छै? ई चौड़ी असगुना है से ना मालूम है। भूत दल। अभी एकरा पर झड़ धलकू कुछ देर पहले। तो एकरा केना ठीक होतै? एकरा ठीक होतै, हम आ गेली ना, सब ठीक हो जतै। हे गे, तू के छे और काला ना धिया पुता के धलै छी, हैरान करी छै? हाय, लाज न लागे छौ? ई पूछे बला तू कोन छे आ तू गे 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 कैले छे? हम सोकर मरद छी। गुरुजी, अहाँ कहै छी जनी है, ई कहै छी हम मरद छी, कहीं छक्का तऽ नहीं ना है? अरे तो ई 25 बरिस से भक्तई हम करै छी आ जान लेले हत पहिलके दिनमे तू भक्तई ओझई केना होइ छै। पहिले सीख, ताहिके बाद किछियो बोली है। आ तब दिया लब दिया जे अगाड़िए बजबे ना तऽ एके चिमटामे कनपट्टी तोड़ झाड़ देबू हम। जी गुरुजी, सब होते, अहाँ जे कभी सेहे होतै। रे तू चुप गे, बोल तू के छे? हम जल्दी बताइयो ना, जे मांग होती अहाँ के पूरा कल जतै। हम घुपन छै, घुपन। घूपन? कौन घूपन? हम उ घोपन जे हमर प्रेम पूरा न भेल रहलै। हम कौन एहन तोहर बात पूरा करवा दियौ कि तोहर जे अधूरा प्रेम रहलू पूरा हो जतौ? हमरा कुछो न चाही, हम पूरा जीवन भर एकरा शरीर में रहबै। नहीं, ठीक न होइ छै। अहाँ तनका देखियौ छेदीलाल चाचा, तनका एहि सार के मुंह के छेद बंद करवाओ। ओ तऽ हम कहिए देबै। हम बुझि गेली, ई भूत न है, छिनर भूत है। एकरा हम चिमटा लाओ तरे चलबा, ई नहीं मानेगा ऐसे। न होइ छै तऽ सार के गार में दांते कटवाओ ना अपना चलवा से। गुरुजी, चिमटे ना है। चिमटा घरे छोड़ देलक। चिमटा घरे छोड़ के अयले है? भूल गेली गुरुजी, जल्दी जल्दी के चक्कर में। आ खप्पर लैले है? एगो बात कहू तऽ छेदीलाल चाचा, ई जे चिमटा खपर सब घरे छोड़ देलक तऽ ये गान मराबे लक। ए बौआ, भक्ता बने वाला छी, तनका इज्जत से न तऽ हम अपना जमाना में न हमहूँ बहुत बड़का छिना रहली है। देख, ओझै भक्तै सीखे अयले है तऽ खप्पर और चिमटा कहियो लेके आबे के होइ छै। यदि सीखे के हो गुण तऽ ई सीख, आ न तऽ एहन खाली हाथे आबे तऽ निर्बुद्धि के तू बेटा, तू बाबा केना बनबही रे? गुरुजी, गलती भए गेलै, अगला बार से न भूलबै। आ कहीं जे बदमाश भूत रहिते तऽ तोरो गोद दितौ, हमरो गोद दिती। उ तऽ राशा से बढ़ले छै कि सम्हार खैले हो। भूत के मांग पूरा कर दू, हमरा दोस्त के छोड़ देती। एकर माई बड़ा खतरनाक आदमी है, हमरा तऽ खून पी जात, छोड़बा दू। ल, तू मानबे सही मन से कि खपर और चिमटा मंगवाऊ चलवा से? हम छोड़ जो, एकर दे छोड़ के चल जो तू जहाँ जाए के उता। ए हंसलै हंसलै, पेशाब पीबा। हट मादर चोद, आ तू मादर चोद, हम भूत छियै, कोनो कुत्ता ना जब पेशाब पी लेबै। हट मादर चोद, हट। आ यहाँ कथी? अहाँ हमर बात मांग पूरा करबै? मांग पूरा करबै तऽ हम छोड़ देबै एकर दे के, ना तऽ हम ना छोड़बै। कथी तोहर मांग हो? हमर अधूरा प्रेम पूरा होय पड़लै, हम शादी करे चाहै छी। काका, छेदीलाल काका, हमरा गांव में है एगो, आ एकरा पापा से हम बात करके बियाह करा दिया। रे चुप, ई 8 साल 10 साल के बच्चा शादी करे वाला है? ई बोल रहा है कि भूत बोल रहा है? बेवकूफ कहा के। भूत शादी करता है? गुरुजी, गुरुजी, तऽ भूत शादी करते सुहाग रात में केना होतै? रे चुप बेलूरा के बच्चा, जखनी तू काम करै छै उल्टे पुल्टा काम कर दै छै। बेलूरा के बच्चा, बोल दै छै काला तू बीच में हमरा टांग का लारबित रहै छै, यही लागी तोरा चेला मुरलियो हम। तू सब अपने में लड़बा कि हमर मांग पूरा करबा? रे तो तोहर शादी होतू तो फिर शादी के लागी लड़की तो है पड़ली कि वही ना शादी हो जातो? लड़की? लड़की हम खोज लेले छियै। गुरुजी, भूत के बराती जबै। हाँ चाचा। रे चुप, हट गरी, बार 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 कहले रहै छी। यह ने तोहर रहतौ ना तऽ हम एगो चिट्ठी लिख के हम ऐसे फांसी ला के मर जाए। तोरा सन चेला के हम कहाँ से एहन कुपातर हमरा मिल गेल। चाचा, जब ई लड़की पसंद कइए लेले है तऽ बियाह करा दहू। रे तो उ लड़की है के हम कहाँ उ लड़की फेरी कहते तब ना। कहो ना के हौ लड़की? दुबई के मियाँ खलीफा। गुरुजी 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 हट गड़ी काले से। काका हम हमर बात सुना ना। बेसी बजबे ना यहन मंत्र मार देबो ना तू जिंदगी भर कुमारे रह जाए। ना काका ओनी देखा। अरे तू दुबई के लड़की के जे नाम ले ले है तो कहाँ से तू देख ले ली ओकरा? मोबाइल में। ए मोबाइल में देख ले ले है तो दुबई जाहू के तोहर औकात हाउ? मोबाइले में देख ले ले तो प्रेम हो गलिया बियाह हो जते। गुरुजी यहाँ नहीं चिन्है छी मियाँ खलीफा के। अरे तू चुप ना रे, ई मियाँ खलीफा के है रे? चाचा अपने आदमी, हम ओकरा फॉलो कैले छी क्रोम पर। जाय कथी के क्रोम कहै छै कथी के फॉलो कहै छै? गुरुजी ओकरा तो हमहूँ फॉलो कैले छी। चलू अहाँके रात में घरे देखा देब, यहाँ नेट नहीं है। चलू हम अहाँके घड़ी देखा देब एहि रात में। अतः होतै ऐसा में दुनू गुरु चला देखबी मोबाइल में, हम तो मोबाइल न जलने छी, चल आई देखबो। तोहर की विचार हो रे? हमरा ये विचार है कि तुमने चेला से ब्याह करा दे।